जय। धर्मा बाबा की। सत्य के विजय हो। बाबा की। जय। सत्य के विजय हो। जय। सत्य के विजय हो। जय। धर्मा बाबा की। जय। जय हो, जय हो, जय हो। यो बाबा। पाप के नाश हो, सत्य के विजय हो। आबि गेलै। पाप के नाश हो, सत्य के विजय हो। आबि गेलै। पाप के नाश हो, सत्य के विजय हो। जय हो, जय हो, जय हो। प्रणाम ढोरबा बाबा। प्रणाम, प्रणाम, प्रणाम। बाबा हम जाओ। हैं? जा। हाँ, तू सब जा, तू सब जा। लिया कुर्सी पर बैठू। नहीं, कुर्सी, कुर्सी मत हटाओ। कुर्सी हटाओ, कुर्सी जरूरी नहीं छै। की कहै छथिन? बुझलहुँ की नहीं? कुर्सी पर नहीं बैठबै? कुर्सी के कोनो जरूरी नहीं है। सत्य के विजय हो, पाप के नाश हो। सत्य कथी के पर विजय हो, बैसबै? पाप के आसनी नाश लाबू? हो। घोड़ा लाबू, घोड़ा लाबू। नहीं नहीं, जय जय हो बाबा। देखियौ ने ये बाबा। सत्य के विजय हो, पाप के नाश हो। सत्य के विजय हो, पाप के नाश हो। सत्य के जल्दी विजय आबू हो, ना। पाप के नाश हो। जय हो, जय हो, जय हो। लिया। कल्याणकारी। लिया, बैठ, जय बैठ। हो बाबा कल्याणकारी। बैसू, बैसू। जय हो, जय हो, जय हो। बाबा। जय हो मोरी एना बाबा। किया होकै छियै पंडीजी? आय? एना किया होकै छियै? एना एना भजै छियै। ए, तोरा पता नहीं है? आय? बड़ जानकार लोग छथिन, अहाँ टूप टूप नहीं बाजू ना। जय हो, जय हो। बाबा। जय हो, सत्य के विजय हो, पाप के नाश हो। बाबा सुनू ना। हाँ। अरे की की उपाय करऽ पड़तै? की की? अहाँ के गुरु गुरु मंत्र लिअ पड़तै। न, हाँ, तऽ गुरु मंत्र हैं। लिअ लेल की की करऽ पड़तै? अहिना भऽ जेतै? नहीं नहीं, गुरु मंत्र लेबऽ पड़तै। हाँ। लैत कलिया यहाँ के से जड़ में नहीं रहतै। कहली गेठे जा। कहली गेठे जोड़ के लीतियै। गेठा जोड़े पड़तै हमरा संगे। दुनू आदमी साथ में रहबै केवाड़ी के अंदर। बुझलियै की नहीं? ई कोन गुरु मंत्र जेबै पंडीजी? आय हमरा सामने में ना अहाँ देबै तऽ हम देखबै। चुपचाप रहू। यह तो बात है कि जे चीज हिनका देबे उ अहाँ नहीं देख सकै छियै। अहाँ साल भर, साल भर सत्य बाद के लऽ विजय लेब। हो। देखियौ। की? हमरा माय के देने रहे पंडाजी महंत तऽ हमर बाबू रहे लगे में ठाड़ा। है उधर ऋषिकेश में जाउ अहाँ। सुनू ना बाबा। हाँ। एहि बेर हमरा दऽ दिअ गुरु मंत्र आ अगला साल हमरा घर वाला के दऽ देब। या देखै छी केहन वेशभूषा पहिनने है, केहन कपड़ा पहिनने पंडीजी। दूर जाउ, चैन से रहू अहाँ। चुपचाप रह। संत आदमी वह बने है जकरा घर में आटा नहीं है, पहरे वाला चप्पल बाटा नहीं होए, बुझला की नहीं? लड़की के खेल चाटा नहीं होए, मोबाइल में डाटा नहीं होए, वह आदमी संत बन सके है। तब ई हाँ। सब चीज से बचल छथिन बाबा, तनी हिनका से नेक कोनो होतै? हाँ। तऽ एते पर दऽ दियौ ने गुरु मंत्र हमरा सामने में। नहीं, तब सीधने हो तो तोहर कन्या, बुझला की ना, नहीं? हम सोचले छलिए बाबा कि हम अपना संगे संगे घर वाला के दिया दीतिए हाँ। गुरु मंत्र। बात बुझू ना। हाँ। एके गो गुरु मंत्र है जे अहीं लऽ सकै छी आ दुनू आदमी गठजोड़ी कऽ कऽ। तऽ सुनू ना। हाँ। बाबा, हिनको लेबऽ के छी तऽ अगला साल देबै। अगिला साल दऽ सकै छियै। हाँ, अगला साल। एहि बेर नहि भऽ सकै है, कियाकि एते इलाका मे बाँटि देलियै अपन गुरु मंत्र। हाँ। सबटा खर्चा भऽ गेलै। अच्छा, हमरा लए बचा के रखने छी। एकटा बचल है जे अहाँ कहने ये, रही। दान से पुण्य हम दुआरे। करै छी भिक्षु भिखारी के, तऽ पुण्य हमरा हैत ना? हाँ, अहाँ तऽ घरमे रहै नहि छी तऽ हम लऽ लै छी एहि साल, अहाँ आगा साल ले लेबै। ठीक है, अहाँके जे विचार होय। हम लऽ के आबै छी लोटा हाँ, कलश। नेने आब। लाउ जल्दी। बाबा, एते दान पुण्य सत्य करै विजय छियै हो, पाप के नाश आ हो। एकोटा दान पुण्य हमर सफल नहि होइ छै। सबटा सफल लिअ। भऽ जायत बुच्ची, सबटा सफल भऽ पान जायत। फूल आ दरब ओहिमे राख देने छी। ओ सबटा रख देने छियै? हाँ। बाबा, बाबा। हाँ। बाबा, हमरा कन्या के अहें गुरु मंत्र देने छलियै? हाँ हाँ, हम ही देने छलियै। जखन से अहाँ गुरु मंत्र देलियै तखन से हमर कन्या नहीं है घर में। देखली ही, हम तोरा कहै छले ने कि बाबा में फॉल्ट है। ये आँय? बाबा, गुरु मंत्र लेल भऽ गेल तऽ टोला पड़ोसा में गेल होतै केकरो ककरो। अरे कहब, कहूँ घूमब, गेल फिरब। होतै, नहिरो जा सकै है, अपन मामो के गांव, अपना नानो के गांव जा सकै है। ना बाबा, सुनू ना, हमहूँ सोचने छी कि गुरु मंत्र जे लऽ लेबै तऽ 3-4 घंटा गाँव में घूमबै आ सबके कहबै। देखियौ। गुरु बाबा। देखियौ, विचार सीखू कनिया से। बाबा यौ। हाँ। यो कतौ नहीं मिललै, हम सौंसे कुटमारे हम फोन खिरा देलियै, लेकिन कतौ नहीं है कहाँ। हाँ, जाउ ने, बोल बाद में चिंता देखबै। नहीं करू, कतौ गेल होत, कहीं के नहीं गेल होत, वएह गलती केने है उ। हाँ। बुझली? हाँ। या किया नहीं कह के गेलै बाबा? उ तऽ यहाँ में ने फॉल्ट भेलै। हमरा में कोन फॉल्ट है कौन बता दिया ना कनी। फॉल्ट कुछ ना कुछ अहाँ जरूर केने होबै। पहिले ई बताउ कि कनिया के की खुएने छलियै? सोहारी तरकारी। आ ई रौ बा, ई सोहारी तरकारी पर अहाँके बहु टिकत? ए रे अखनी लेग पीस तंदूरी मटर पनीर है, ओहिके बाद जे है लेग पीस, एहि सबके जमाना आबि गेलै, तऽ ई खुएबै तब ने कनिया अहाँके टिकत। जाउ अहाँके बहु घुमि कऽ चलि आयत, कहूँ पर होतै चलि आयत। पंडित जी ठीक है बाबा। हाँ। हमर बहू नहीं ना भागते गुरु मंत्र लेला के बाद। बता छी जरूरी है कि सबके बहु भागबे करतै? ना ना एहन नहीं होइ आ छै। भगनाइ केकरा कहै छियै हो? ओ बेचारा के कनिया कतौ चलि गेल होतै। हाँ घुमा फिरा आ चलि गेल तोरा बात के भगनाइ थोड़बे कहै ना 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 बात करै छी। आउ आउ हाथ पर आउ। तऽ गेट नहीं जोड़बै? अहाँ हाथ हटाउ ना, अहाँके अखनी थोड़बे हम कऽ रहल छी। ओ अहाँके कनिया के गुरु मंत्र देबै, अहाँके पौरका देब, बुझलहुँ कि नहि? अहाँ परसल लऽ लेब। लियौ। ओम ओम जलंग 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 पुष्पांजलम पुष्पांजलम। बाबा तरररर। बाबा बाबा आहे बता दिया हमर कनिया कतऽ गेल हेतै? आई रे बाप, बीच में यहाँ डिस्टर्ब किया कर रहल छी हमरा? नहीं बाबा नहीं, हमर बहु छै लक्ष्मीनिया, एक नंबर के लक्ष्मीनिया छै। दूगो सोहारी बनबै छै तऽ एगो अपने खाइ छलै, एगो हमरा खिबै छल मुँह में दऽ दऽ के। और की कहै छै? आ उ जहिया घर में आयल तहिया हमरा महिष बिया गेल। यौ ई बड़का तीर नहीं मारि देलक, महिष बिया गेल। नहीं बाबा अहें बता देबै, अहाँ बता दिअ बता कतऽ दियौ ने गेलै। पंडित जी कतऽ भागलै हन एकर बहु? गुरु मंत्र देलियै अहाँ तऽ ओहे ने कतौ भागे ने होबै। है, पंडित जी की बता जाने भगलियै गेलखिन? हायो, हम किया भगब एकरा बहु के? बाबा बाबा। टोला पड़ोसा में पूरे मोहल्ला में चर्चा है यहाँ के बारे में, जहाँ जेकरा मंत्र देलियै हन ओकर बहु कहूँ ने कहीं भागि जाय। एना नहीं बजियौ ना, शराब कतौ दऽ देतै। चलि जाइ है सिद्ध करे ला, बुझलियै कि नहि? हुनका सब बात हम कहि दै छियै जे कम से कम एते दिन तक जे है से के लग में नहीं रहे के है, ताहि दुआरे बेचारी कतौ दूर चलि गेल होतै। बाबा तऽ अहाँके तऽ मालूम हैत ने कतऽ गेल हेतै सिद्ध करै लए? आब कहाँ गेल होतै सेह बात हमरा पता नहीं है। नहीं बाबा अहाँ बता दिया। चलि गेल होत, बुझलहुँ कि नहि? कतऽ? अहाँके 15-20 दिन के अंदर अंदर में बौआ के प्रोजेक्ट भऽ जायत। नहीं बाबा हम ओकरा बिना केना रहबै बाबा, हम ओकरा बिना केना रहबै? हे मगिया, तऽ हमरा तू की नहि कहै ने छी? गुरु दोसरा मंत्र के देब, बहु तू ककरो साथे भागि जाउ तऽ हम केना रहब तोहर है, बिना? एना नहीं बाजू, हम अहाँके छोड़ के किया भागब ककरो संगे हो? बाबा हमरा गुरु मंत्र दिअ ना। देखू गुरु मंत्र के टाइम भऽ गेलै, बुझली कि नहि? ज्यादा यहाँ जे है डिस्टर्ब अच्छा नहि। बाबा चल। तीन गो चीज में से एकटा चीज 12 पड़ै छै, या तऽ पति पत्नी नहीं भेटतै एगो, दोसर की झूठ नहीं बोलतै, तेसर मीट मछली नहीं खतै। की हाँ, हाँ। एकटा चीज या तऽ झूठ नहीं बजबै, आ दोसर का की मीट मछली नहीं खबै, तेसर का घर वाला घर वाली एक संगे नहीं रहबै, तऽ तीन गो में से एकटा चीज त्याग करऽ पड़ै छै ना? त्याग करऽ पड़ै तऽ छै। हुनका कनिया के की त्याग करऽ ला कहने छलियै? हिनका कहने रहियै हाँ। जे 15 दिन तक अहाँ अपना पति के पास में नहीं जेबै। 15 दिन? हाँ। ओ। आइ कै दिन भेलियो? आइ 12 दिन। देखियौ 3 दिन के बाद जे है जरूर एकर बहु घूमि के एतै। चलि आयत। ठीक है बाबा चलि एतै ने, लेकिन पूरा पूरा गारंटी है। चलि एतौ जो चुनालाल, चलि एतौ जो। ठीक है बाबा जाओ। गोर लगै छी। सत्य के विजय हो, पाप के नाश हो। पंडित जी हाँ। तऽ हमरा कते दिन एकरा से अलग रहे पड़तै? मात्र 24 घंटा। देखियौ 24 घंटा? बस 24 घंटा में अहाँके कनिया के हम सिद्ध कऽ देबै मंत्र से। अच्छा बुझली? बस गुरु मंत्र जे है पूरा ई पकिया भऽ जेतै आ बस ई बेचारी के कोनो दुख कलेश देह पर अहाँके घर दुआर में कोनो कार कटक नहीं आयत। बस अहाँ दनदनाइत रहबै आ घर अहाँके बम बमाइत रहतै। ठीक है पंडित जी, तऽ अभिये से हम अलग भऽ जाइए घरवाली से। बस बस बस, जे घड़ी नहीं भेल हो से घड़ी स्वाहा। हम भऽ जाउ अलग, चलि जाउ। अब हम जा रहल छी हिनका लऽ कऽ मंत्र शुद्ध करै ला हाँ। घर के अंदर जाउ में। दूरा पर बैसाउ। बुझली ठीक कि है, हम चलि जाइ छी बाहर। ठीक है। 24 घंटा तक हम अगना में नहीं टपब। नहीं। ठीक, अहाँ जे भूलो के 24 घंटा के अंदर में नहीं आ सकै छी। ठीक, ठीक। ओहि के बाद आ सकै छी, बुझलहुँ ठीक है कि नहि? पंडित जी, सुनू ना, हाँ। हम जाइ छी, अहाँ नीके जकाँ रहब, आ कतौ भागब नहि ओकरा चूनालाल के बहु नहीं। दूर हम क्या भागू? 24 घंटा, 24 घंटा तो अपना घर में हम गुजार ले। तो ठीक चल, है, चल। हमारा चल। अहाँ पर भरोसा है, विश्वास है। चलो। ठीक छै, चल। सत्य के विजय हो, पाप के नाश हो। सत्य के विजय हो, पाप के नाश हो। पंडित जी कहने रहे कि 24 घंटा तक अलग रहेला पत्नी से, लेकिन 48 घंटा भऽ गेलै। आब तऽ हम जा सकै छी ने घरक ना? देखै छियै कहाँ गेलहुँ ये ओतऽ वाली। कहाँ गेलै? बोलबे नहि करै ये ओतऽ वाली। जा, घर में कोई नहीं है ते मौगी से नहीं जात। हम ओकरा समझाबै छलियै, बुझाबै छलियै कि पंडीजी पर, बाबा ढोंगी सब पर कोनो पर भरोसा नहीं करे, आ तैयो मौगिया नहीं मारलक हैं, आ तैयो जाके ओकरा केकरा संगे भागि गेल, नहीं चलि गेल। एते बार बार समझाबैत बुझाबैत रहि गेली, आ तब जाके उ पंडितवा संगे बुझा भागि गेल। केता गेल, उड़ि गेल कि की भेल से नहीं जान। हमरा तऽ कुछ समझ में नहीं आवे, लेकिन हमहूँ छोड़े वाला नहीं छियै। छोड़बै ने पंडितवा के, थाना पुलिस में हम हमर कंप्लेंट बहु कऽ देबै। चलि आयल, नाम नाम। हमर बहु चलि आयल, नाम नाम। हमर बहु चलि एलै, नाम तू कैला नाम। नाच नचै छै नटुआ के तरह हैं? हमर बहु चलि एलै। तोहर बहु तऽ चलि एलै, हमर बहु रहि गेलै। हँ, हमर बहु तऽ नहि कतहु गेल छल। कहाँ गेल छलै तोहर बहु? हमर बहु गेल छलै अपना नहिरा। उ कहलकै माय बाबू से भेंट करे ला गेल छलू। आ देखिए, हमर बहु कतऽ ने कतऽ उड़ि गेलै। नाम लेकिन ओकरा छोड़बै ने बाबा के, हम केस कऽ देबै, आ ओकरा हम जेल नहि ठकलियै तऽ हमर नाम नहि। ओकरा देखबै, फांसी तक हम चढ़ेबै, उमर कैद हम करवा देबै। ओकरा छोड़बै ने हम, जेनाहिते हमर बहु के लऽ के भागल हन कन चोर उचक्का बाबा, ढोंगी बाबा। ताहि दुआरे कहै छी, बाबा पर कहियो भरोसा नहि करैके चाही। सत्य के विजय हो, पाप के नाश हो। सत्य के विजय हो, पाप के नाश हो। सत्य के विजय हो, पाप के नाश हो। बाबा, गोर लगै छी बाबा, गोर खुश लगै रहो। छी। खुश की रहो। भेलै ये? तऽ की करै छै? हमर आइ बहु अहाँ कहाँ चलि गेल एलै। छलियै? कहाँ गेल छलियै? हाँ। ये गंगा स्नान गेल छलियै। गुरु मंत्र लेलियै तऽ गंगा स्नान करऽ पड़तै ने। आई बाबा कहाँ गेल छलै अहाँके संगे? हमरे संगे गेल छलखिन हँ गुरु गंगा मंत्र। स्नान जे करतै तऽ तऽ मंत्र- जै बेर डुबकी लगेतै तै बेर मंत्र पढ़े पड़तै। मंत्र ओतऽ पढ़ऽ पर ना पड़ै छै। अहाँके की बुझायल? अरे, हम तऽ तखनी से कहले जे बुआ हमर बहू रहि गेल, एकरे चुनालाल के बहू हे नहीं। भगवान, हे ये बुझियौ। अहाँके बहू रह गेला? नहि, हमर बहु गेल छलै नैहरा। देखियौ, हँ? चलि एलै। आ ये आधा घंटा एक घंटा ला हम चलि गेलियै गंगा स्नान करे या कोनो काजे करे चलि जैती तऽ अहाँके भर गाँव ढिंढोरा पिटतियै कि हमर बहू रह गेल। अब की करिए हम? देखै छियै, गांव घर में हल्ला उठैत रहे बाबा ढोंगी बाबा सबके, चोर उचक्का बाबा अपने सबके। नीक रहब ना तऽ बाबा। ढोंगी बाबा किछु नहि करतै। बाबा सबके अहाँ ई बात नहीं कहियौ। सब बाबा ओहने नहीं भऽ जाइ है, बुझलौ कि एकेटा नहि? कोनो बाबा जे भऽ जाइ छै खराब, ओही के पाछू पाछू सबके कलंक लागि जाइ छै। सब बाबा के लोग गलत नजर से देखऽ लगै छै। एहन किछु नहि छै। हम गंगा स्नान गेल छलियै आ यहाँ के छोड़ के हम चलि जायब? हम तऽ गुरु मंत्र लेलियै, बाबा के संग गेल छलियै गंगा स्नान कर, आब शुद्ध भऽ गेलै। बाबा। हाँ। अहाँ बारे में हम बहुत उल्टा सीधा सोच लेलियै। अपना मन में हमरा से गलती भऽ गेल बाबा, हमरा माफ कर दिया। कखनो अहाँ जे है गलत बात दिमाग में सोचबो नहीं करू, बुझलौ कि नहीं? अरे, की करबै? देखै छियै हमेशा टीवी पर, न्यूज पर आबैत रहै, अखबार पेपर सबमे जे बाबा फन्ना के साथ ओहन घटना भेलै, बाबा ओकरा साथ एहन घटना केलकै। ताहि दुआरे कनि दिक्कत भऽ जाइ, मनमे शंका भऽ जाइ है ने। की कहू रे, जखने बोरा में एकटा आलू सड़ि जाए तऽ बुझियौ सब आलू धीरे धीरे सड़ि जाइ है, बुझलौ कि नहीं? अब एकटा खराब भऽ गेलै तऽ सब बाबा खराबे भऽ जेतै? ना। गलत बात दिमाग में आ घुसा लेलक। कहलहुँ की जे किछु फल फूल आ पाइ हिनका दक्षिणा देबऽ पड़तै। ठीक छै, हम अभिये देबै सब कुछ, बुझलियै? अखने? हँ, जे दक्षिणा होतै सब देबै, फल फूल जे होतै बाबा के सब हम देबै। अहाँ जाउ, सब कुछ निकालू की। ठीक छै, धोती तोती सब निकाल के राखै हँ। छी की? निकालि के दियौ सब कुछ। ठीक छै, ली। बाबा के एकदम बढ़िया से स्वागत करबै, आगत भागत से, तकर बाद हम बाबा के जाय देबै। देख लेली अहाँ सब श्रोता बंधु, हमरा मनमे कते मतलब गंदगी पैदा भऽ गेलै। ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी जे कोनो जे चीज होय, कोनो जे बात होय, तऽ ओकरा बढ़िआँसँ सोचियौ, ओकरा बारेमे विचारियौ, तकर बाद ककरो पर कलंक लगैयौ। अरे, कलंक लगनाइ आसान बात है, लेकिन कलंकके झपनाइ बहुत अथी बात है। ताहि दुआरे अहाँ सब जे है कलंक ककरो पर लगैयौ नहि, अपना अथीसँ समझदारीसँ काम करू, दिमागसँ काम करू। आ देखियौ, बाबाके बारेमे हम की की सोचि लेलियै। आँय, अरे, सब बाबा ओहने नहि भऽ जाइ है। एगो बाबा गलती करे है तऽ सब बाबा पर पड़े है। तेनाहिते अहाँके जेहन विचार है ओहन विचार अहाँ सब अपना मनमे राखब, हमरा नहीं तऽ अहाँ गलती नहीं करब। हायो जाय कत छी आ ओहो चैनल के बिना सब्सक्राइब केने। ठीके कहल खून, हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।